बिहारक यूट्यूबर मनीष कश्यप पर तमिलनाडु में बिहारक प्रवासी मजदूर सभक कथित पिटाई के फर्जी वीडियो वायरल करबाक मामला में लगातार कानूनी कार्रवाई जारी छै। आ यह क्रम में आब तमिलनाडु पुलिस मनीष पर एनएसए लगौलक अछि, मने राष्ट्रीय सुरक्षा कानून के तहत मामला दर्ज केलक अछि। से वीडियो में यह बुझबाक प्रयास करब जे आखिर ई एनएसए छै की, मनीष कश्यप पर किया लगौलक अछि मामला, सबटा कहब। बस वीडियोक अंत धरि बनल रही। एखन नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हम छी अक्षय। वीडियोक शुरुआत में सबसँ पहिने ई बुझबाक प्रयास करै छी जे एखन धरि मनीष कश्यप वाला मामला में भेलैया की सब। असल में किछु दिन पहिने एकटा मामला जगजियार भेल छलैक, तमिलनाडु में बिहारक प्रवासी मजदूर सभक संग दुर्व्यवहार के मामला, जाहिसँ जुड़ल एकटा वीडियो मनीष कश्यप द्वारा शेयर कयल गेल छलैक, जकरा तमिलनाडु आ बिहार दुनू ठामक पुलिस फर्जी करार देलक। तकरा बाद पुलिस लगातार मनीष के पकड़बाक कोशिश कऽ रहल छल आ अंततः 18 मार्च 2022 का मनीष कश्यप द्वारा सरेंडर कयल गेल। फेर मनीष कश्यप पर मामला दर्ज कर न्यायिक हिरासत में पठाओल गेल। बिहार पुलिसक पूछताछक बाद मनीष कश्यप के तमिलनाडु पुलिस ट्रांजिट रिमांड पर लऽ गेल आ 3 अप्रैल का मदुरई के कोर्ट मनीष कश्यप के न्यायिक हिरासत में लऽ जेल पठा देलक। तमिलनाडु पुलिस कोर्ट सँ मनीष के न्यायिक हिरासत बढ़ेबाक मांग सेहो केने छल, जाहि पर 5 अप्रैल का कोर्ट फैसला सुनौलक आ मनीष के 19 अप्रैल धरिक लेल न्यायिक हिरासत में पठा देलक अछि। आ यह क्रम में 5 अप्रैल का मनीष कश्यप सुप्रीम कोर्ट में सेहो याचिका दायर केने छलाह, जाहि में ओ सुप्रीम कोर्ट सँ अंतरिम जमानत देबाक आ अलग अलग राज्य सब में दर्ज भेल एफआईआर सबके एक संग क्लब करबाक आग्रह केने छलाह। मुदा आब टटका खबरि ई अछि जे मनीष पर एनएसए के तहत सेहो मामला दर्ज कयल गेल अछि। आब एहिठाम ई बुझब जरूरी छै जे ई एनएसए छै की। तऽ जनतब दी जे एनएसए अर्थात रासुका एहन कानून छैक जाहिमे कोनो खास खतरा के देखैत व्यक्ति के हिरासत में लेल जाइत छैक। सहज अर्थ में कही तऽ जँ स्थानीय प्रशासन के कोनो व्यक्ति सँ देशक सुरक्षा आ सद्भावक संकट महसूस होइत छै तऽ एहना स्थिति में संकटक आहट भेटते ओहि व्यक्ति के प्रशासन पकड़ि सकैत अछि। एतबे नहि, ई कानून प्रशासन के कोनो व्यक्ति के कईयक मास हिरासत में रखबाक अधिकार दैत अछि। जनतब दी जे एहि कानून के 1980 में देशक सुरक्षाक दृष्टिए सरकार के बेसी शक्ति देबाक लेल जोड़ल गेल छल। से संवेद में ई कहल जा रहल यऽ जे ई कानून सरकार के कोनो संदिग्ध व्यक्ति के गिरफ्तार करबाक शक्ति दैत अछि। एकर अतिरिक्त जँ सरकार के लगैत छै जे कोनो व्यक्ति देशक सुरक्षा सुनिश्चित करऽ सँ रोकि रहल अछि तऽ ओहन व्यक्ति के गिरफ्तार कयल जा सकैए। जनतब इहो जे एहि कानूनक इस्तेमाल जिलाधिकारी, पुलिस आयुक्त आ राज्य सरकार अपन सीमित दायरा में रहि कऽ सकैत छथि। एतबे नहि, सरकार के लगैत छै जे कोनो व्यक्ति बिना मतलब के देश में रहि रहल अछि आ ओकरा गिरफ्तार कयल जेबाक जरूरत छै तऽ सरकार ओकरो गिरफ्तार करवा सकैत अछि। से कानूनक जानकार लोकनि के कहब छनि जे रासुका सन कानून अपराधीक भीतर डर उपजेबाक लेल बनाओल गेल छलै, मुदा आइ काल्हि एकर कथित राजनीतिक उपयोग भऽ रहलैक अछि, जाहि कारणे दिक्कत हैब स्वाभाविक छै। से सरकार पर बेसी काल एहन लोकक खिलाफ रासुका लगेबाक आरोप लगैत रहल अछि जे सरकारक खिलाफ प्रदर्शन कऽ अपन स्वर प्रखर करैत रहल अछि। बहुतो लोक खास कऽ मनीष कश्यपक फॉलोअर सबके यह कहब छैक। हालांकि मनीष कश्यप द्वारा जारी वीडियो के पुलिस फर्जी कहि चुकल अछि। अब मनीष न्यायिक हिरासत में छथि। एहना में मनीषक पक्ष आ कि विपक्ष में निर्णय करब उचित नहीं हैत। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। एखन दिया विदा, नमस्कार।